लहसुन लेबै यै लहसुन माछ ए, ए, बदैला गे गे लहसुन वाली हे गे। ए लहसुन वाला छी। ए चल आँखि में लटौनी देने हौ। अरे मोगिया हवा जकाँ बजै छी तऽ। बाप ले बाप की कहियो, हम नहि ने छियै मोगिया। हाँ, हमर चाले ने मोगिया छै। ए एना एना किया करै छी रे? बाप ले बाप, लहसुन बेचैत बेचैत ने हम हो ने आ कनि लहसुन लेबही? रखी तऽ देखियौ केहन छौ, खाद पानि पर रहल छियौ कि कथी, अपने बाड़ी के छियौ? ए अपने बाली के छियै कि अपने सियाली महका छियै। आइये काटलियै, लोपलियै, उपाललियै लहसुन। लहसुन सबटा काँचे बुझाइ छौ, ककरो चोरा तोरा कऽ अनलियै रे? बाप ले बा, गई म्या गई म्या, लहसुन हम चोरा कऽ नहि, अपना हमर माँ है ने अपने बाली में लोपने छलियै, कियाली में, वएह उपालि कऽ आनलियै। तऽ ओना ओना कथी लए करियै एना एना? अरे बा रे, अरे अरे बाप रे बाप, अरे बाप रे। हमरा लाज होइए, ओना नहि कहली ने। ए लाज होइए छोड़ा जीवी छोड़ी। छौला छियै। लगै छै जेना मोगिया हवा रह रे। मोगिया रे, हम अपना माय के कहै छी, माय के लहसुन एकटा मोगिया हवा लक्षा माय गे। अगे मोगिया हवा छोड़ा, एकटा रसून बेच लिया जे कहै जे छलियै हमरा साग छोड़ै लए रसून नहि छै। ताहिमे एतहे कूदि के एतै। अरे चलि जेतियै आओर कोनो तऽ बड नीक हेतियै। तऽ बोले नहि आना तऽ लहसुन लेबही तऽ। नहि बोले नहि बेचो तऽ ले, नहि लेते रसून ले तऽ। ए नहि बोले भी से कथी लए बोले बोला के कतऽ देखली एहन बोला के जल्दी? अपने जेतो ने। हम देखने चली हम जेबै। नीको बात कहै ले आबैत रहियै, आन दिना कहैत रहै छी रसून नहि भेलै बृदाबी, रसून नहि भेलै बृदाबी, जोन लिअ। कूदि के ए कूदि के कूदि के आबै छी कहै ले, तू यहाँ कूदि के आबै छी, कोनो चीज देखै छी तऽ चट के कूदि के आबै छी कहै ले। ले तऽ खोप कऽ ले तऽ, ले तऽ। लेता लेता कर घर में सिया नापि देबौ। कोना छै लहसुन वाला? ए कोना छै लहसुन वाला? हौ हैया आबऽ तऽ, हैया तऽ हम लहसुन लेबै। काकी आबऽ ने, चल अंगने चल तऽ। अंगने जेबै? हाँ। वाह। तौलै वाला कहाँ छौ? हंडी हंडी दए दै छियै। हंडिये हंडी? हाँ। हंडी बाटे कहूँ लहसुन लेलकै। चल अंगना आबऽ। दाम नहि। चल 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 चल। हम कहबै से कनि नीक से लऽ रहने हो, ले इतना राख ले। केना कहै छै लहसुन से कह हमरा भाव। लहसुन? हाँ। 300 टके किलो। ओए 300 रुपया किलो लहसुन छै? 70 में से 75 घटा दे तऽ कते हेतै? 70 में से 75 घटा देबऽ? हाँ। 50 रुपया। 50 रुपया? ए 50 रुपया नहि भेलै। तऽ 150 रुपया भेलै की? 150 रुपया भेलै? 50 रुपया देबहक? ए 100 रुपया किलो लए ले ने। हम नहि लेबऽ 100 रुपया, 50 ए। रुपया देबहक तऽ दहक। है 60 50 टके जाना तऽ 50 60 टके किलो के बेसी कहाँ छै? है है नहि ले, बाजारे से लाबै एहि कोला। ओ काका। 40 टके दै छै, 40 टके किलो भेटै छै। तऽ एहि कोला छै ने नयामे किसान सबके बाड़ीमे भेल छै। आ, ए, एगो ने अपने बाली महका छियै। हे बाड़ीमे छु तऽ ऐसे की तऽ कथी दै छी तऽ? बहुते हमरा बाली में भए गेलै ने। तऽ दही तऽ ओ सस्ता दै कहै छौ तऽ तू 100 टका से घटबे ने करै छी। ए 500 रुपये किलो ला ला ने। हट। सस्ते ए, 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 हट, हट। 500 रुपया किलो छै लहसुन? अरे नहि, भए गेलै भए गेलै। 50 रुपया देबहक तऽ दहक, नहि तऽ बैठे जा। ए, ए। हम नहि लेब। नहि ले, नहि नहि ले, जो हाटिए से लाब जो। गे काकी। हाँ। उई बाप हम रे, ई व्यापारी ठकले छै। नहि छियै। ए शुद्ध शुद्ध बात छै तऽ केना दै छी? काका 300 रुपये किलो। ए एखन 300 रुपया किलो ओ बहुत महग भेलै, ले कहै तऽ दाम। ए 250 रुपये किलो तऽ कमे भेलै ने। ले कमे भेलै तऽ हमरा 750 रुपया दए दे ने। 700? 750 तऽ कम भेलै ने 300 सँ। हाँ कम भेलै 50 रुपये, 50। 50 रुपये। अरे सुनै, ई आदमीके हम देखै छी बकलेल छौ आदमी, एकरा हिसाब किताब कोनो ठरे ठेकान नहि छै। ककरो बाल बच्चा किछो बेच गेल कि चोरा कऽ लाबल कि खेते खेते से लाबि नेने छै। नहि नहि ले, पठा दे। काल्हि खमा जे उपराक देलियै तो घर से तऽ की करबै? सस्ता दै छै लऽ ने ले। है, स्कूल लोग नहि फीस कुछो नहि जमा बुझै करे छै के ई छै काकी। हैं? हमरा ला ई चोरिये खेते से उठा के ला नहीं नहीं, काका, नहीं, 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 अपना नहीं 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 50 बीघा नहीं में- नहीं तोहर हम तोहर बोलिए देखै छौ, तोहर दिमाग नहीं छौ। कखनो कहै छी से 250 कखनो 200 कखनो कथी बाजै छी, नहि बाजै छी। है एकरा नहीं ले, नहीं ले। एक जो जो हजार जो चल जो। 1000 रुपया दो ना। ए चल जो, चल जो। स्कूल के फीस जमा करे के छै, हमहूँ पढ़ै छियै ओ आमो। हाँ पढ़ै छी तऽ काल्हि खमा इसका तोहर घर के आदमी एते था पाइ जेतै तऽ कहतै ओकर से तऽ ई सस्ता से उठा लाबि लेलकै। एहन अब जब सुनै के नहि छै। चल जो। हमर माइया बाबू कहलकै जो ना लहसुन बेच। नहीं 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 हम हमरा नहीं की भरिए ले स्कूल के? ए छोड़ दे। हाँ। ए, ई छोरा के दिमाग। अच्छा चल काकी, नहीं कम दे नहीं बेसी दे, तू 5000 रुपया दे दे। जे कथी बाजै छै तू? 5000। कहै छी तऽ ले आउ, हमरा दिमाग खराब नहि करे। अब तू ही कह कते दे। ले चल जा, जा लहसुन बदला जा। जाहियो। जा। नहि, ओकरा लागि छोरा के कोनो दिमागे खराब हो गेल छै। कखनो कथी बाजै छै कखनो। आ ई तऽ कहै लए कहै छै ने घर से पठेने जाइ छै स्कूल के फीस ले तऽ नहि, ओकरा ब्रेन दिमाग काम नहि करै छै ताहि दुआरे। ए बक लेल छै। ताहि दुआरे से कखनो कहै छै 5000, कखनो कहै छै 3000, कखनो कहै छै 50 रुपया, कखनो कहै छै 250 रुपया। ताहि दुआरे से नहि ले। काल्हि खिमा एहन होइ छै ने, ककरो बाप महतारी एहन एतौ तऽ काल्हि कहतै हमर धियापुताके घर से एलै थाहे नहि पाबलियै, कखनो उठा के एलै बेच लेलै, तोरो सस्ता मस्ता की लेला। एहन आब दोष नहि कर। ले चल फटाफट खाइ ला, भूख लागल। ले ले। हाँ केना छै यौ? बढ़िआँ। पहिलेसँ तऽ गोर बुझाइ छियै। परीक्षा केना चलै है? लहसुन लेबै यै, लहसुन 100 रुपया किलो, 200 रुपया किलो, 500 लहसुन रुपया वाला है ना? किलो। केना दै छै लहसुन? ए 1000 रुपया किलो। 1000 रुपया? हाँ। घुसक तुसक गेल छै? 1000 टका लहसुन होइ छै? आ छल ने बेसी भए गेलै ने तऽ हमरा 7500 रुपया दे ने। कोन किसिमके आदमी छै, समझसँ बाहर छै। नीकसँ बजाउ ने, लेबै लहसुन हम। कते लहसुन छै देखा जाता, राख तऽ। यहाँ ई कबारी अबारी लहसुन ई 700 750। तोर दिमाग तिमाग छ कि नहि? सठिया गेल छ? भैया माछ मका दमहक ने तऽ गम गम करतऽ माछ, माछ मका दमहक तऽ माछ गम गम करतऽ। ए बकलेल, माछ मासुमे ई लहसुन दै छै, लहसुन गम कहतै नहि तऽ अपन टेस्ट अपन स्वाद नहि देतै तऽ ई महकतै? दिमाग छौ कि नहि कनियो? ला ना भैया। नीकसँ कहबऽ दाम तब ने। आ ई आड़ीसँ साड़ी कहै छै दाम, ई समझसँ बाहर छै। कत नीकसँ कह ने, केना केना दै छै ई कबारी लहसुन? देखत एगो दनगर छ। ई लहसुन ने अपना बाली के छियै, बुझलह? आ ई लहसुन के जे खेबहक ने तोहर कनियो गम करतऽ, तोहर देह जे बदबू कले ह हाँ। ओहो गम करतऽ, बाथरूम जे वहाँ टॉयलेट करे ला ओहो गम करतऽ, गाम के लोक के जे गमक लगतऽ ओ दौड़ल एतऽ मांगै लए, आ तोहर कलो कुतुम सेहो गम करतऽ। ए बकलेल, ई जे खेबै तऽ सब गम करतै तोहर विचारसँ, सएह ने? बाप रे बाप, तो बुझाइ छ लेकिन ह ना ह ला ना 100 रुपया किलो कने दए दै नीकसँ छियै। कह ने तब ने हम लेबऽ। 100 100 रुपये? 100 रुपया किलो। बुझाइ छै साल पकलेल छै, मन तऽ छै सब लऽ ली। आ देखै छियै आब मिलैवला छै तऽ पक्का 100 रुपये देबह? ए 250 रुपया ला ला, कम बुझाइ छ तऽ। बुझाइ छै घसकले छ। घरमे दाम ताम बुझि गेल छ कि एहिना आयल छ बेचै लए? ए my बाबू कपाल पर के धऽ देलकै, कहलकै जो ने बेचिया ने। कतेमे लहसुन केना चलै से? ए 50 बीघामे तऽ लहसुने केने छलै, पुला ओतऽ से लए कऽ होत तक लहसुने छलै हन। दौड़ो सार, 50 बीघामे लहसुन रहतौ तऽ सारी मुड़ी पर बेच लेबी। ले ठीके छै, कोना तऽ फाइनल कह, हम लेबो सबटा लेबो। हम माछ मासु बड्ड खाइ छियै ने, हफ्तामे नहि किछो तऽ 50-60 किलो माछ हमरा घरमे बनै छै, बुझलह? हम कम खायवला नहि छियै। देखै छियै बॉडी शरीर केहन छै, वजनगर आदमी छियै। नहि किछो तऽ 20-25 किलो खस्सीके मासुए खाइ छियै हमरो हफ्तामे। बड़ी नमहर खानदान छै, तऽ कहबऽ मिला कऽ तऽ हम सब लए लेबऽ। ए तोहर कनिया किलिया खा कऽ कहै छियै 100 रुपया किलो लै ला। ए सार, हमर कनिया मरि जेतै तऽ हमर बोह कतऽ हम तू हमरा खोजि देबही? ए हमरो कनिया छै ने, बुझलह? हमरा कनिया के कनिया बड़ी नीक छै। कनिया कनिया बड़ी नीक छै? हाँ। रो तोरी के कनियो के कनियो साफे खतम छै। ले ला तू दोसर जगह बेचऽ के, हमरा तोहर लहसुनमे नहि पड़तऽ, बुझलह? तू तू छ कखनो कहै छ 1000, कखनो कहै छ 7500, कखनो कहै छ 100। ला 1 टके किलो दए दै छै, ला एक टका में सब ले ला न हम। ए जा दोसर जगह बेचे के जा, नहीं लेबो तोरा लहसुन तहसुन। एक खेबह तऽ कोनो बीमारी नहि हेतौ। बेमारी नहि तोरा, अहिना तू अहिना घुमैत बौआ ढाना के तोर कतौ नहि बिकतौ लहसुन। गौ बाबू गौ बाबू गौ म्या गौ म्या गौ काका गौ काका गौ काकी गे, कोइ लहसुन के नहि लै छै। कते सस्तामे लहसुन दै छियै हन, 500 रुपये किलो तऽ दै छलियै हन। जाइ छियै मायके कहबै, माय गे लहसुन केना किलो बेचबही? बुलिया हमरा कहबो नहि केलकै, बेच देलकै लहसुन बेचै लए। आब बुझै छै दामवला छापे खेलकै लेबै दाम गला खराब कहै छियै कि नीक कहै छियै, सुनिएके दाम भागि जाइ छै। बाप रे भाइ, गै माय गै माय।